गे आय अगर हमर मां कहिया एतै गे? एते तू हरान करे छली ने ओठी। हां त हमरा लके राख देलकै। आ my के कनिए काम छौ मां का त कहलियै एहिठाम राख दे। गई कते ढील छौ मां नहीं हेरै छलो ओठी। हमरा मां बगैर नहीं मन लागे है बुझली। हां आब हमर मां एतै त हमरा जाय दी है। हेतै एतौ ने मां। हां तब जिया संग हम सबके मां के देखे छियै ना, हम अपना मां के नहीं देखे छियै त हमरा मन करत रहे कानैत रहते। नहीं नहीं एतै की हैया हैया एलो मां देखी निके रह देखी एलो ने मां। बेटी मां गया बेटी हमर न कना हमरा चुप मनो ने पड़ै छलो। हां आइयो कहै छलै जे नानी गे कहिया एतै हमर मां। लोग के देखै छै मां मां कहै एकरो एकदम हरान हरान हमरा ई करैत रहैया। कार बची हमरा छोड़ ना। कुछ काम रहे छै ना उएह ठाना काम करे में लागि जाइ छियै। हम एलियै ने तोरा भेंट करे ला। हमरो लोचन ना हुए त ओतऽ असगरे तू केना रहबो? जब हम फुर्सत में रहबै ना तब हम अपना बेटी के लऽ जेबै की, आ तब अपना बेटी के हम अपना हाथ से खाय ला बनेबै खिएबै पिएबै। धान तान भए गेलौ सनिया के? हाँ मैं सब चीज भऽ गेलै। की करियै जानते तऽ छी असकरुआ लोग छै। आ तोहर टहल करतै कि चारिटा अंगना घर के टहल करतै? लेकिन नानी हम हिया छ त तू करे छी ना काम। आ तू हरान करे छी ने मां के ओठी। नहीं त करियै हमरो लोचन ना। तू नहीं रहै छी त सबटा काम झाड़ि के करे छै घर बाहर सबटा। ल जेबै हम अपना बेटी के। आब केनिये दिन के दिक्कत छै बस हम अपना बेटी के हम अपने पास रखबै ठीक ना। हम रहबै और हमर बेटी रहतै के दुनू माय दिन रहबै। फेरू केनिये दिन के दिक्कत छै बड हरान दिन तू बर्दाश्त क कर के। हरदम कहै छै मां ल जेबै मां ल जेबै। हमहूँ जेबो जा देखली। अच्छा हम लो चल अपना बेटी के। और कुछ केनिये दिन और नानी लंग रह। नानी मारे छ? ना नहीं ना मारे छ, खाय ला दै छ ने? हां तब कथी के दिक्कत छै? हम आबिते रहै छी अपना बेटा के भेंट करे ले चलि जाइ छियै काज पर। तू चलि जेबी त हमरो ने नीक लगतै। हमरा लग सुतैया बैठैया। कमाइ कमेबै तब ने हम अपना बेटी के सब चीज फराक पेंट जे कीन कऽ दै छियै ओढ़नी से कतऽ से देबै? की काम करे ले ने जाइ छियै हमे? आँय काम कर छी त की होतै? हम बाहर में खेलबो तू करिया काम। अच्छा टेंशन नहीं ले तू ठीक ना। लऽ जेबै पापा के कहि कऽ आ तोरा हम लऽ चलबै ठीक ना। और सब ठीक छौ? हाँ मैं सब चीज ठीक छै। इएह कहैत रहै छै मां लग जेबै हरदम। की करियै मैं बच्चा छै सुरता सबके ने my पर करै छै। हमरा देखी बतबो हम चाहै छी हर बात लेकिन डरे मैं नहीं बताबै छी हुनका। सोचै छी कि जे अगर दिक्कत हेतै बात सब सुनि कऽ तऽ कहीं हमरा छोड़ि नहि दे, ताहि दुआरे हम बतबऽ नहि चाहै छी। और आइयो हम चोरा कऽ एलियै, कोइ नहि छलै अङ्गनामे, हम भागि कऽ एलियै। मेजमान नहि आबऽ दै छ? कहै छै की करै लए गाँव जेबै, बियाह केलियै गाँवे जाइ से कहै छौ? की करै जेबी नैहरा? हँ नैहरा तोरा खातिर हम छोड़ि देबै। हमर बच्चा यऽ my यऽ ओहिठिना बाप यऽ तऽ हम देखै लए नहि जेबै। मैं ओकरा नहीं बतैने छियै कोनो बात छै? ओकरा ई सब बात हम नहीं बतैने छियै बुझलिही। कहबो ने केलियै हम जाइ छियै my लग? नहीं कहलियै ताहि दुआरे अभी सब बात के हम झाँपि कऽ रखने छी। भनक कहि देला जब फोने करे तऽ हम तऽ कहि देतियै एहिठाम आयल छै। हँ मैं कनी दिन और हमरा बेटी के रख सरिया कऽ तकर बाद हम हुनकरा कहि तोरा बेटी के हम कोनो दुख दे चौ पूछी लऽ जेबो। तऽ हमहूँ पापा के नहीं देखे, हम कहियो नहीं देखलियै। कहियो ने? अच्छा देख लेबो पापा के लऽ जेबै अपना बेटी के। हम अपना बेटी के फराक कीन देबै, पेंट कीन देबै, रंग बिरंग के चीज बना के खाय ला देबै और हम अपना साथे हम अपना बेटी के आब रखबै ना। कनिये दिन और तो नानी लग रहा आ तकर बाद हम अथी करब। सुन ने हम जाइ छी ठीक, कियाकि कोइ नहि छलै घरमे, हम चोरा कऽ चलि एलियै। जा दे my के नुका के एलै हँ तोरा देखै लए हमरा देखै लए एलै। हमरा बेटी लए ने हमरा आत्मा फटै छलै। मैं हमरा नहि तकलीफ छै जे हम अपना बच्चासँ दूर रहै छी। कोन एहन my हेतै जे अपना बच्चाके बगैर ओ रहि पैतै? लेकिन की करियै मजबूर छी मैं, बहुत मजबूर छी। हम एहन कदम उठा लेने छियै मैं जे नहि हम बच्चाके छोड़ि सकै छी नहि ओकरा छोड़ि सकै छी। लेकिन कुछ दिनमे सब सही भऽ जेतै मैं। अच्छा जैसे तोहर सबटा दुख दूर भए जाओ तब हम राखै वाला तैयार छी बच्चा के। नानी लगन ठीक ना। हम जाइ छी ठीक, फेर एबै हम भेंट कर ले। की आबैत रही की सब लेबो? की सब लऽ कऽ एबै बेटा ले? हम कुछ नहीं लाम, तोरा जोरे खाली जाए। खाली कहै छै माँ जरे जेबै। नहीं काना तू रह नानी लग, ठीक ना? हम आबै छियै, ठीक? हम बेटी ले सब कुछ फेर नेने एबै। कौन के चोरा के आयल छै बेटा, टेंशन नहीं लिह। गरियो जे देबै त भाई तो तोहर पापा कते गेली नहरा में आला बेटी ल रह गेली। ये नानी मतलब हमरा हिया धो देने छै त मम्मी पप्पा लग रहै है। हां ससुरा में जेटा बियाह के देने छै ना ओहिटा रहै छै। त हम पापा के नहीं देखने छियै से। तू देखना ई छोट में ठकान नहीं छौ। हम कहाँ देखलियै? या बुढ़िया त हम चिन्हतियै ना। नहीं चिन्है छी ना। देखी ना कहियो न कहियो पपो एतो की देखबे करबी। ठीक छै। मामा के बियाह में एतो, मामा के बियाह करबो ना त ओहिमे त एतो पपो। ठीक। पापा बाहर बाहर रहै छै, कमबै छै। त हमरा खाय ला दे ना। चल दे। लेट भ गेलै कामे पर, तते जाय में लेट भ जाइ है, लेट के छुट्टियो दे है मालिक। केना केना क के आबै छियै। कहाँ गेलो ये बौआ? हाँ बाबू। पहिले कतऽ गेलै हमर कनिया? कतऽ गेलो ये? कहाँ छौ? घर में। घर में नहीं है? नहीं, हम तो एलिए कनिया कनिया हल्ला के लिए नहीं देखलिए त बैस गेलहुँ चौकी पर, तमाकुल चुनबै छलहुँ जे आ ताबे तू आबि गेला। कतऽ कतऽ गेली हो? ए बौआ हमरा की पता है, हम तऽ खेत पथार में रहै छियौ आ नहीं मोन लागल त आब कनिया बहुरिया अंगना में रहै छै त हम कते देर रहब? त चलि जाय। कतऽ गेल छलियै? देखिए पेट में दर्द बड़ जोर से करे छलै, अहूँ नहीं छलियै घर पर, बाबुओ नहीं छलखिन, तो वएह गेल रही कन दवाई दुकान पर एगो सुइया लऽ के एलियै। ओ त फोन क दे के चाही ना त हम दवाई the देती, चाहे डॉक्टर के चाहे कंपाउंडर के कह देते, घर चले अइते अहाँ के देख लेते। नहीं सोचलियै कि जे फोन कथी लए करी, टेंशन भऽ जायत खामो खाम अहाँके, तही दुआरे कहलियै चलि जाइ छियै अपने से। तऽ वएह गेलियै हन तऽ एगो सुइया देलकै हन और चलि एलियै। कोन डॉक्टर से देखेल हक? अपना चौक पर दुकान नहीं छै दवाई दुकान? हाँ वएह दुकान पर। अच्छा ठीक है, दवाई ल लेलिए ना? हाँ। कोनो चीज के दिक्कत आब दर्द उर्द नहीं ना होई है? नहीं नहीं, ओहि दुआरे कहलियै सुइये दऽ दै लए, दवाई नहीं देलियै। चलू हम तऽ कहलियै कहीं कुछ ज्यादा भऽ जेतै तऽ हॉस्पिटले लऽ जैती, देखा देती बढ़िया से। नहीं नहीं। अच्छा ठीक छै, तऽ खाना दिया भोजन करै छी हम। चलू तऽ बैठू ना, बाबू खा लेथिन ना? अच्छा खा लै छी। तो खाना निकाल ना मंगल। बाप रे बाप, जान बचि गेल, नहीं तऽ अगर पता लगतै पता नहीं की हेतै रे घर में की नहीं। लाओ लाओ खाना लाओ। तू ने भोजन केला? अच्छा बौआ। हाँ बाबू। एकटा बात कहियो की? देखी खराब नहीं लगतो तखन। कह ना की खराबी लगते? हमरा किछु दिन से पता नहीं मन में किया पाप घुस गेल की की की। जखन तो नहीं रहै छी ना, हाँ हम जे अबै छियै तऽ कते दिन देखलियै हँ जे ई अंगना से गायब रहै छै। हाँ कतऽ जाइ छै की करै छै आ की दिनसँ मोन एकरा देखै छियै एकदमसँ उड़ल, जेना कोनो डर नहि लोकके मोनमे पैसल रहै छै। हाँ तेना देखै छियै कनियाके। बाबू एहन कोनो बात नहीं छै, नया कनिया मनिया छै ने, नया नया बियाह भेल छै, अकेले रहैत होतै तऽ बोर फील होइत होतै, घूमे फिरे ला चलि जेतै या तबियत खराब होतै तऽ मन विचलित होइत होतै। नहीं हमरा होइए जे अब नया कनिया छै, कोनो एहन बात हेतै जे नहीं कहि पबै छौ तोरा। बाबू एहन कोनो बात नहीं, फेर तू हमेशा उल्टा पुल्टा बात सोचैत रहै छ। तू हमेशा खाली नहीं ना ओ सब बात नहीं, कोनो चीज के इच्छे हेतै, हाँ चाहैत हेतै जे हम ई करी ओ करी, हाँ तऽ कनिया के प्रेम से पूछै छै, हाँ कोनो चीज के दिक्कत है? अरे कोनो चीज के दिक्कत हेतै ने, कोनो इच्छा हेतै ना तऽ हम एक दिन जे कनिया के बैठा के हम मार्केट एकरा घुमा देबै। हाँ देखी बौआ कथी के दिक्कत, रुपैआ पैसा के कोनो दिक्कते नहीं छै। हम चाहै छी बौआ तू आ कनिया हाँ खूब खुशी से रह, नीक जकाँ रह, कोनो चीज के कमी नहीं हुआ दे। अच्छा ठीक है, कोनो चीज के दिक्कत नहीं होते। देखा घर गेले जे सेटिए रहले, निकालिए खाना ये आउ ना घरे। आ बाबू कतऽ खेते? हमरा ओहि घर में जे छै ना। अच्छा तू ओहि घर में जा, हम घरे में बैठ के खा लै छी। हाँ जा पठा, हमरा ही घर में दऽ दिअ। चलो आज तो तुमको है ना एकदम मॉल में शॉपिंग कराएंगे, जो तुम बोलोगी आज तुमको खिलाएंगे या घुमाएंगे पूरे शॉपिंग, क्योंकि घर में बैठे बैठे तुम भी बोर हो रही थी, हम भी बोर हो रहे थे, इसीलिए ले जा रहे तुमको घुमाने के लिए। अच्छा से घुमाएंगे, पूरे मॉल घुमाएंगे। अरे कौन? चलिए ना। अरे के छी अहाँ? आँय हमरा किया माय माय कहै छी? अरे कौन हो? मम्मी तुमको क्यों कह रहा है? पता नहीं, हमको लगता है ना कि मेरे ही जैसे इसकी माँ होगी, इसीलिए मुझे मम्मी मम्मी कह रही है। पापा है। अरे दिमाग माँ खराब हो गया है, अभी तक हमको बच्चा नहीं हुआ है तो तुम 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 कैसे तुम्हारा पापा हम हो गए? अरे देखू हम अहाँ के my नहीं छी, ठीक ना? आ जाओ जाओ। सुनिए ना, लेकिन कैसे पागलपंती कर रही है। अरे तुम्हारी मम्मी नहीं है, ये मेरी बीबी है, मेरी वाइफ है। ये हमारी मम्मी है। अरे तुम्हारा मम्मी नहीं है, होगा कोई दूसरा तुम्हारा मम्मी। हाय के छा तू? जो ना अपना घर जो ना, माथा के पागल करने छा। बेटी के भूल गेले। हाय तू तू के छी? केकर बेटी? हम तोहर my नहीं छी, हमरा कोई धिया पता नहीं छै। धिया त हमर my छी ना। ओ my God, कहां हम फंस गए? जो ना तो सुन नहीं कहीं पापा पापा जो ना मिले मिले ले जो ना जो। हाय केकर कहां के धिया पता हमरा मम्मी मम्मी कहे। चल हाय हम my नहीं जो। दिमाग मार तुम्हारा खराब हो गया क्या है? समझ हमको लगता है ये पागल उगल बच्चा हो गया है। नानी के कहबो कि पप्पा जरा मम्मी जाय छै ल। जा जा। ए ए इधर सुन, इधर सुन, सच बोलिए तुम्हारी मम्मी है? नहीं जी मम्मी जी। अरे इसकी माँ होगी मेरी जैसे, या तो मर गई होगी या शादी उदी कर ली होगी, इसलिए ये हमको मम्मी समझ रही है। फालतू के लड़की, जाओ घर से। ये मेरे मम्मी जी। देखो ये कुमारी लड़की थी, मैंने इसको कुमार समझ के मैं इसे शादी किया हूँ, ठीक है डार्लिंग? हाँ क्यों आप खामो खाम टेंशन ले रहे हो? अरे जाओ ना, दिमाग क्यों खराब कर दियो? होगा तो 1-2 रुपया दे दो इसको। हमरा एक बात समझ में नहीं आबि रहल है कि आखिर उ बच्चा अहाँ के मम्मी मम्मी किया कहै छै? अहाँ झूठे के ना खामो खाम टेंशन लै छी। अरे उ बच्चा छलै ना, आँय भऽ सकै छै हमरा सनक ओकर my हेतै, ताहि दुआरे उ हमरा मम्मी मम्मी कहै छै। एना थोड़ी भऽ सकै है, बच्चा कखनो झूठ नहीं बोलि सकै है। आँय अहाँ जरूर कोनो हमरा से राज छुपा रहल छी, बुझलियै ने? की बात छै नहीं बात छै जे हमरा खोलि के कहू। आखिर हमरो तो पापा पापा कहि सकै छलै ने, हमरो कहते रहे पापा। देखू अहाँ टेंशन नहीं लियौ सबके, ठीक ना? आ झूठे के दोसर के टेंशन लऽ कऽ अपना घर में विवाद केना अच्छा नहीं लगे। हम विवाद नहीं करै छियै, बस हम सच्चाई जानै लए चाहै छी। आखिर ओ बच्चा बच्चा के साथ अहाँ के की रिलेशन छै, की संबंध छै? यहाँ के मम्मी मम्मी कहलक जो कोनो हमरा रिश्ता रिलेशन ओकरा साथे नहीं छै। उ ओहिना बच्चा छलै, भऽ सकै छै ओकरा मन के चलू हमरा देखने हेतै, ओकरा कुछ एहन बुझायल हेतै, ओकरा मम्मी सब मिलैत जुलैत हेबै, हमरा सकल से ओकरा मम्मी के सकल मिलैत जुलैत हेतै, ताहि दुआरे ओ मम्मी मम्मी कहि देलकै ना। देखू हम अखनो कहै छी, अगर हमरा से कोनो बात छुपा रहल छी तो खोलि के हमरा कहि दू, फेर आगे जाके एहन नहि भऽ जाय कि हमरा अहाँ के बीच में कोनो दरार भऽ जाय। हम पहिले कहि दै छी, एक अनजान लड़की एक अनजान बच्चा केकरो my कहि देतै, केकरो बाप कहि देतै। किछु समझ नहीं आबैया, राज खोलि दियै या दबा के रखिए। वैसे तऽ कहै लए हम शुरुएसँ चाहै छलियै ई बात सब, लेकिन डर के मारे कहि नहीं पाबै छी। लेकिन कोई बात नहीं, जब एते तक जानिए गेल तऽ कहिए दै छी, जे होइके हेतै से हेतै। सुनू ने, अहाँके हम सब बात कहब, लेकिन अहाँ बुरा नहीं ने मानबै। अरे बुरा किया मानबै? हमरा खोलि के कहू ने की बात कहै लए चाहै छी। अहाँ पहिले हमर कसम खाउ जे अहाँ हमरा साथ नहीं छोड़बै। खाओ हमर कसम। नहीं छोड़ब अहाँ के साथ, कहू। देखियो हम कोई कुमार लड़की नहीं छलियै, हम शादीशुदा एक औरत छी। की कहलियै? अहाँ शादीशुदा औरत छलियै? हाँ। एहिके मतलब जे बच्चा अहाँ के my my कहै छलै ओ अहाँ के बच्चा है? हाँ ओ हमर बच्चा छी। हमर पति बहुत दुख तकलीफ हमरा दै छलै, बहुत तकलीफ देलकै, बहुत मार मारे, बहुत सतावे। ओहि खातिर हम ओहि पतिके छोड़ि कऽ कुछ दिन अपना बेटीके लऽ कऽ हम नैहरमे अपन जीवन बितेलियै। और जब अहाँ हमरा मिललिए अहाँ से प्यार भेलै और शादी करे के अहाँ फैसला लेलिए तो हम अहाँ की बात बतेनाइ उचित नहीं बुझलिए, ताहि दुआरे हम अहाँ से दबा कर रखने रहूँ। और शादी के बाद कए बेर हम कोशिश भी करिए कि अहाँके हम ई चीज कहूँ कहूँ, लेकिन एक ही डर रहे जे अगर ई बात अहाँ जानबै तऽ हमरा छोड़ि देबै, और जब अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ संसार में हम अहाँके बिना केना जीब। बस करू, रह दियौ। एते बड़का राज हमरा से छुपा के रखली, एक शादीशुदा औरत भऽ के तब हमरा कुमार बनि के हमरा से बियाह केली, अहाँके एकटा बच्चा छली बात हमरा नहीं कहली। हैं एते बड़का धोखा हमरा साथ केली, एते बड़का धोखा। अगर ई बात हमरा पहले कह दी, हमरा इच्छा होता अहाँ से शादी करे के लिए तो नहीं शादी करती, लेकिन अहाँ ठीक नहीं केली, ठीक नहीं केली। अहाँ अहाँके हम प्यार पकड़े छी, हमरा नहीं छोड़ू, बच्चा के खातिर रिश्ता खराब नहीं करू। ओहि दुआरे हम अपना माय लगन ओकरा छोड़ने छियै और छुप छुप के हम बेटी से मिले छलियै, कियाकि अहाँ जानि सकै छियै एक माय हर चीज बर्दाश्त कऽ सकै छै, लेकिन ओ अपना बच्चासँ दूर नहीं रहि सकै छै। आब जानि गेलियै ने अहाँ सच्चाइ, अहाँ हमरासँ नाराज नहि हो ना, हमरा नहीं छोड़बै, हम अहाँके नहीं खुआ चाहै छी। अगर अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ आत्महत्या के अलावा हमरा पास कुछ नहीं बचतै, कुछ नहीं बचतै। बोलू ना। ठीक छै, जब अहाँ एते बड़का राज छुपेलिए, हमरा इहो शक भऽ गेल रहै जे अहाँ अंगना से लापता रही के मतलब उहे बच्चा से अहाँ भेंट करे ला जाइ छलिए। हाँ तऽ ठीक छै, अहाँके जब मन में इहे बात छै। बौआ कहलिए कि घुटन काका जाइ छथिन रसीद कटबै ला जमीन के, तक किछु पाइ छ तऽ दऽ ने, हमहूँ जाइ छी जमीन के रसीद कटा लेबै। बाबू हम की पाइ दिया, हमरा टेंशन से अपने माथा खराब होता, कथी पाइ दिया? टेंशन कोन एहन टेंशन भेल हो बौआ, हमरा रहैत तोरा टेंशन? अरे तो सबटा टेंशन हमरा दऽ ने दऽ। केना दऽ दिया तोरा टेंशन, केना दऽ दिया तोरा टेंशन? तोरा पता है जे तोहर पुतहु है, ई शादीशुदा है, एक बच्चा के माय है। बौआ ई तऽ बड़का जुलुम भऽ गेलो। जुलुम नहीं भेलै, लोग सब सही में कहै छै कि तिरिया चरित्र दैबो न जाने, एते बड़का बात छुपा के रखलकै हमरा से। एकटा काज कर न बौआ, समाज में जे लोग के पता चलतो आँय आकि बियाहल छै, एकर एकटा बेटी छै, तऽ नहि तोहर इज्जत प्रतिष्ठा रहतो नहि हमर रहतो, पूरा गाम में लोग थू थू करतो। सही बात कहै छै बाबू, एहिके लेल दुनू बाप बेटा के कोनो न कोनो दिमाग लगाबही पड़ता, कोनो न कोनो दिमाग लगाबे पड़ता। सुनू ना, नाराज नहीं हो। अहाँ शादीशुदा छियै तऽ की भऽ गेलै, अहाँके पास बेटी है तऽ की भऽ गेलै, टेंशन नहीं लिया। जब अहाँके हम राखि लेली तऽ अहाँके बेटियोके रखै लए तैयार छी। सच में? हाँ। लेकिन कनिया ई बात जे पहिने कहि देत। हाँ तऽ हमरा सबके जे छै से आइ जे ई बात सुनलियै या तकलीफ भेल हँ ने, ओहि समय कहि देत तऽ हमर सबके हृदय और जे छै से एतेटा भऽ जायत। एहि गलती के लेल हम माफी चाहै छी हिनकरा से। अच्छा जे भेलै से भेलै। हाँ लोक सब जे पूछता ना तऽ कहिया जे हमसब लव करै छलियै पहिनेसँ, तऽ एना एना भऽ गेल। कोई बात नहीं बाबू, सब ला टेंशन नहीं लेते। सही में हमरा बेटी के आब हमरा पास रह दे। हाँ अब अहाँ जाओ अपना बेटी के लऽ के आउ। बजा के नेने आब। जाओ। हाँ जा जाओ जा जा। हरा शंखनी कहीं के। बौआ की सोचलिए बाबू? हाँ सोचलिए कि हाँ तू खाली आगे आगे देखैत रह कि हम करै छियै की। कतऽ गेल रही तू? नानी कहे हाँ हम रोड पर खेले छलियै ना बना पर। हाँ हमर माय जाइ छलै। तोहर माँ? हाँ हाँ मोटरसाइकिल से। तोहर पापा रहो या माँ? हाँ पप्पा बुझाइ छलै, शायद हम चिन्है छियै थोड़े जे पप्पा, लेकिन हमरा बुझाइ छलै तो पप्पे है। तो तर मम्मी जाइ छलै, लेकिन हम कहलियै हमरो लो चल, तऽ नहि लो गेलै, मारे ला दौड़लै। माँ? हाँ तोरे मारै छला? हमरे मार के भगा देलकै, कहलकै जो तू केना लो जेतै, कोइ चीज लो केहन भए गेलै? तोरे मारै छलो जो अंगना? हाँ हमरे मार के भगा, के माय छौ तोहर? कोइ नहि माय छौ। भागै से कहलकौ? हम तोहर माय नहि छियौ। डायरेक्टे कहलकै तोहर माय नहि छौ। हां हां मैं घूर लागै छियै। खूब खुशी रह मैं आइ हमरा बेटी एकरा मारली कथी ल देखी मैं तखन न तोहर दामाद छलौ संगे। अब ई मम्मी मम्मी कहऽ लगले, हम तो बात छुपैने रही तोरा पता छौ ना, लेकिन ई मम्मी मम्मी कहऽ लगले तही ला एकरा टुसके आई जे जो अखन नहीं कह मम्मी। लेकिन जानि गेलै आइ पता छौ, जानि गेल तऽ कहलकै कि कोई बात नहीं ल आओ बेटी के, मानि गेलै घर में सब। ठीके छै, सबके खुशी भेलै ना। हाँ तऽ तू अपना ला बेटी के राखि सकै छी। हाँ जाय दे हमरा बेटी के। आब एकरा खातिर हमहूँ ने कोनो काम कए पाबै छी, एकरे लए कऽ रहै छी। हर कोई बात नहीं मैं आब तोहर टेंशन है मैं आयल आब ले चल। आब बपहर में रही है नहीं जेबो जो हम नानी लग रहब। देखी तू मारली पैरा में तऽ ओकरा तामस उठि गेल। देखलो ना की करबी, my छै ने पर पपे ला लए कऽ जाइ छौ। छुपैने रहिए ना, ई चोरा के आबै छलै ना। हां तै आइ पप्पा कहलकै हन जे हमरा बेटी के ने कहलकै हमरा बेटी के ने नहीं, आइ पपे बोलबै छौ, दादा बोलबै छौ। हां ले जा ठीक छै, फेरो हम तोरा ले आनबै। अब हमर बेटी हमरे संगे रहतै ना। आब माइये साथ में रवि पपे साथ में। नानी के गोर लगले चल तू एबी के नानी हम ई अबो हम भेंट करम, हम इनका पोसलिए तोरा हम छोड़ देबा। बाबू हमर गो हे मारिए ने हमरा नातिन के से कहि दै छी। नहीं मैं देखो एके दिन सुतै चले रहै छलै हमरा। अच्छा आबै छै बाबू गो, हम आबै छियै नातिन आबै छियै हम। तू देखी हम 10 दिन में आबै छियौ तोरा लग। हमरा नातिन के दुख तकलीफ नहीं करी, हम बड़ी कठिन से पोसलियो है। कुछो के नहीं दुख तकलीफ करी, हम बेटी ला कते तरसे छलियै से तऽ हम जानै छी। लेकिन आइ आइ ऑर्डर भेटलो ने सबके खुश भेलै ना। हमरा नातिन के दुख तकलीफ नहीं, हमरा तकरे काम छै, हमर पोसल यऽ। ठीक छै ना चलो आइ के बाद नहीं कान चाहे चलो ने जे मम्मी के संगे रहेला। आबै छै नातिन, हम 10 दिन के बाद आबै छै तोरा लग। कपड़ो ने देलियो, कपड़ा तपड़ा हम लए के आबै छियौ। की करी नातिन छाल कनिएटा से पोसली। आब रातिके हम असगरे सुतबै, नातिन रहै छल लगमे पेट लऽ कऽ सुतै छल। आ ओकर बेटी छियै, नहीं जा देबै तऽ ओहो ठीक वाला अपना लग रहतै, माय बाप लग पढ़तै लिखतै तब ने ओहो लोग हेतै। हमरा लग कते दिन रहतै। जाइ छी भोज खा लेब आ चलि आयब अंगनोमे। तो बौआ रे रे मंगल। हाँ बाबू तैयार भेल? हाँ तैयार छियै, कह ने। चल चल जल्दी खा के आबे। अखन घर बंद कर, घर बंद कर। कह दे तो घर बंद कर बुआ। चल चल कतऽ जाइ छी? नहीं बाबू के एक जगह से इनवाइट छै, गाँव में भोज छै, ओतऽ जाइ छै भोज खाय लए। दाय पापा गोर लाग निके रह बाबू। दादाजी के गोर लाग। प्रणाम दादाजी। खूब खुश रहो बाबू। बौआ की नाम है? चुनमुनिया कुमारी। चुनमुनिया कुमारी, आ नाम कते चिकन रखने छ, बाप रे बाप। अच्छा कोनो बात नहीं, हे ई अपने घर छ, हम दादा भेलिया, ई पापा भेला, हैं कोनो चीज के दिक्कत नहीं हेतै, बुझल बाबू? हाँ बात विचार बाद में करे, खाली एकरो ल चल साथे भोज खियाबे ले। बच्चा के ओनाहितो ललसा लागल रहे भोज खाय के लेल। दाइ चलबी भोज खाय ले? जा पापा संगे भोज खा लिया के। हाँ। जा ने जाइए। इहे मौका छा बाबू, एकरा ल चल एकरा बेटी को ओनिये मारि के फेंक देबे जंगल में, त गाड़ि देबे माटी कोड़ि के। तोहर दिमाग जे छै न, हमरा लगैया जे ओहि जन्ममे कंप्यूटर छलै। तू केना दिमाग तोहर चलै? दिमाग केना ने चलेबै? ई केकर कहाँ जलमल अनेरुआ धनेरुआ के बाप हम बनबै? आँय ओकरा बाप के नाम देबै? ई कहियो नहि भऽ सकै है। चल ठीक दाइ खा लिहे सब जा के आ पापा संगे चली चल। ठीक आब आबा चल चल तीनों माय दिन भोज खा लेब, भोज खा के सबेरे सकाल चलि। चल चल। दिन राति हमरा एके गो टेंशन लागल रहै छलै बेटी लए। आखिर भगवान ओ समय हमरा आनि देलखिन। जाय देखिए हमरा बेटी के बाप मिल गेलै और एक बाप के बेटी। दाइ हाँ भोज में कथी सब खेबही? भोज में कथी खाई है? तिलौरी पापड़ नहीं खाई है। तिलौरी पापड़ खेबही? तिलौरी पापड़ के भोज नहीं छे, पूरी बुनिया के भोज छै। हम नहीं खाब पूरी बुनिया। कथी सोचै छै? की सोचल है? सोचबे कथी, इहे मौका छै, कोई इधर उधर नहीं छ, कतौ नहीं छै। यही पर एकरा ठोठ दाबि के मारि दै छियै। लबा कम छै। चल दाइ चल दाइ चल। भरि पेट खैह दैया, बुझल? हाँ ठीक छै। बाबू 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 छोड़ ना, बाबू बाबू छोड़ ना, मर जाओ। और जा जा। बाबू जे ना लाश के लिए ठिकाना लगा दै छियै, बुझल? एकटा काज कर न। की? ओहि जंगल में जे छै न घन घर छै, ओहि जंगल में कऽ धऽ दही। पकड़ा पकड़ा एकरा। मैं तू टेंशन नहीं ले हमरा बेटी ले। ई देखी ओतऽ से लऽ कऽ अयलियै आ ओकर दादाजी ओकर पापा दुनू मिल कऽ लऽ गेलखिन भोज खिबै लए। हाँ ई खूब खुश, ओकर दादाजी खूब खुश, बापो खूब खुश। हाँ तो टेंशन आर नहीं ले। हाँ गे आइए, हमार बेटी के फराक पेंट जेते है तो से सब लऽ ली है, ठीक ना? हाँ आई है तोरा नहीं विश्वास है ना तो तू देख ली अपना एक से। हाँ चल ठीक छै मैं ठीक छै राखै छी। अरे वाह, लेकिन मन भर के खेलिए भोज, भरि पेट खेलिए बुझे। खाइत खाइत नहीं खाइ छलै तैयो पत्ता पर एते रसगुल्ला दऽ दै छलै, दही दऽ दै छलै, खाइत खाइत तऽ बुझियौ मन एकदम अगरा गेल। हाँ हम तऽ एहन भोज आइ तक नहीं खेने। से तऽ दंगल भोज भेलै। अब बुच्ची जा आयल है ना, देखी ई हमरा सबसे पहिले खा के एलै। हाय है की अहाँ सनै गेलियै हन? ओ बच्चा के देखल छै जे अहाँ छोड़ि देलियै असगरे। देखियौ बाबू कहलकै ने जे हमरा देखल है बाबू हम चलि जायब। हां कहलकै धिया पुता सब हेर में निकल गेलै। हम मना के लिए हम कहलियै जे भोज समाप्त हेतै तब चलै ला। जब दुनू बापू तो जन अहाँ रहियै त हाथ पकड़ने गेली त हाथ पकड़ने अइतियै रहे ना? आय ओ बच्चा अखन तक नहि अंगना अइले है ना? अरे धिया पुता के तो जानबे कर छै, धिया पुता सर नहीं केना करे लगे, खेले कूदे लागे। हम मना के लिए गए हमरा साथे चलिए हम सब खाइ छी त आ बच्चा साथे बैठल खाइ ले आ बच्चे साथे चलि गेलै। नहीं हो? हां कहलकै हम कहबो के लिए बुच्ची कतऽ जाइ छी? कहलकै जे हम खा लेलहुँ एते देर हम नहीं रुकब। हम कहलियै कि नहीं हरा जेबै। कहलकै नहीं हम जेना एलियै ना तेनाहिते बुझल छै आ सबटा रास्ता देख। हम कतऽ जेबै खोजै लए? आयल है त देखबै ने हम कतऽ जेबै? हम तऽ देखलियै ने एलै हन। अंगना अइबे नै कैले है ना त हम तऽ अंगने में छी, हम कतौ गेलियै है ना? आय अहाँ सब ओने गेलियै, माय के फोन एलै हम बतिया लगलियै। त हम की जानिले कतऽ गेलै नहीं गेलै। अब कतऽ जाउ खोजै लए, माथा खराब है। ओना तऽ खेने पीने छी पता नहीं बच्चा हमर कतऽ भऽ सकै छै कहीं नानिये गाम चलि गेल है। हां अब नानी गांव जाते रह तब हम अपना माय से बतियेली, हमर माय नहीं कहते रह जाता अइलो ना। है तोहर माय झूठ बजने है, झूठ बजने है। देखै छी हम अपना बच्चा के कतऽ गेल कतऽ। बाप रे पता नहीं हमर बेटी के कतऽ छोड़ि देलक कतऽ नहीं। ये हमर बेटी यो बाप रे बच्चा हमर कतऽ चलि गेल पता नहीं। हये हां बेटी के देखबो करियो हां नहीं यो कतऽ हमर बच्चा हेरा गेल छोड़ि देलक कतऽ ने। ले छोटकी लागल छै पता नहीं हमर बेटी के। सुन बौआ काल्हि के हमरा बेटी के देखली हन एते ललका फराक पहिने छै भोज खाय लए गेल नहीं देखलियै? नहीं। आखिर हमर बेटी गेलै कतऽ? सबसे ताकि गेलियै कतौ नहीं मिललै। ये दोनों मिल कऽ हमरा बेटी के कतौ छोड़ि नहि तऽ देलकै। कोनो भरोसा नहीं एकरा सब पर। अब हमरा आत्मा एकदम से तड़प रहल यऽ, कलपि रहल यऽ। हमरा बेटी के साथ की भेल की भेल? कोई बात नहीं, कोई बात नहीं। अब उहे दुनू के मुँह से बोलबेबै जे आखिर हमर बेटी गेलै कतऽ। आज अगर हमरा बेटी के साथ किछु भेल हेतै और हमर बेटी नहीं मिलतै तो घर में तो हम तहस नहस मचा देबै, तहस नहस मचा देबै। बाबू हमरा तऽ टेंशन भऽ रहल है। टेंशन तऽ कहूँ हम मौगिया के पता चलते कि एकरा बेटी के मारि देलियै दुनू गोटा मिल के, फिर अपना सबके की ने की होता तै दुआरे हमरा जेहन मन खराब के हम नाटक कऽ लै छी। हमरा माथा दाबा एते तऽ माथा दुखाय। ए टेंशन नहीं ले, अरे मरला है आदमी। आय हमर बेटी कहाँ छै? हमर बेटी कहाँ छै? बा हम सब की जाने भऽ गेलै कि दिमाग उमा खराब भऽ गेल अहाँके? दिमाग हमर नहीं खराब हो गेलै ना, दिमाग अहाँ दुनू के खराब भऽ गेल। कथी हमर दुनू के दिमाग खराब हो गेल? एक बार जब कहि देली अहाँके बेटी भोज खा के आयल घर तऽ फेर हमरा सब की अथी करै छी? हमरा बेटी के आसमान निकल गेलै। अहाँके बेटी हमर बेटी नहि भेलै, एकर पोती नहि भेलै। अगर अहाँके बेटी रहते रहे ना, अगर पोती रहते रहे त हाथ पकड़ने जाय लागली त हमरा बेटी के हाथ पकड़ के। अरे धिया पुता छलै, कहलकै हम बाबा जाइ छियै, मना के लिए अब चल एलै त हम सब भोज में सब पकड़तियै। अगर वो बच्चा कहते रहे ना बाबा हम एकदम से इनार में कूद जेबा त ठेल देथिन रहे। चुपचाप हमरा बताओ हमर बेटी के की करिए? हमर बेटी गल्लै कतौ? सौसे गांव हम छान मारलियै, हमर बेटी कतौ नजर नहीं एलै। है तोरा होय छै त तोरा बेटी के हम सब किछ केलियै। हां एहन बात रहते त का बेटी के हम घर में लेतियै ना? से कहते अनजनुआ है, अनकर जन्म अनकर जन्म के हम किया ले आ किया रखबै? कतौ गेलै जब अहाँ हाथ पकड़ने गेलियै हमरा बेटी के त अहाँ किया ने लऽ के एलियै? आ हमर बेटी नया नया के नहीं गांव में आले रहे, ओकरा ने कतौ रास्ता देखल चले ना पेरा देखल चले, और अहाँ सब हमरा बेटी के छोड़ देल। देखा कनिया, देखा में जरूर ओ छोट छै, लेकिन ओकरा बुद्धि जे छै ना कंप्यूटर जकाँ चलै छै। भरि रास्ता गप करैत गेलियै तेहन तेहन गप कहै हमरा सबके पता है ना चल के बच्चा से हम सब बात करै छी की आ उ बच्चा भुतलाय वाला है होते कतौ धिया पुता सब साथे कतौ रहि गेल होते कतौ। हमहूँ सब जेबै खोजबै। अगर हमर बेटी नहीं मिलत त हमरा से बुरा कोई नहीं मिलत। देखिए हमरा से बुरा कोई नहीं मिलत। हैं किया कि हमर बेटी हमर सब कुछ। ए ये त तोरा बेटी के हम सब अपना कुल खानदान में शरण देबै। मम्मी गे आ तब तोरा जे छै जा तोरा बेटी। बाबू ई छोरी जिंदा केना भ गेलै? एकरा त मारि देने रहिए, गला दबा के फेंक देने रहिए। अरे तोरी बहिन ई पोल ने कहीं खोल दे बाबू। हो चिपके त नहीं छलै, पता नहीं हम देखबो नहीं केना जे सांस चले कि नहीं, आ फेंक देलिए ओनाहिते। नाटक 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 जा बेटा कत छलै आई माट ई सब कत लगलो? मम्मी गे बेटा क्या मारलको? क्या मारलको मम्मी? की बोला? पप्पा के ल भोज बौआ। ए खबरदार कत छल? दाइ तू कत छूट गेली भोज खा के? कत लुरा खाली बोला त नहीं हमरा बताब ना, हमरा बताब ना। बाबू कह देलन खबरदार। अरे पूछ दे ना कनिया। कथि पूछ दे? आ अरे हमर बेटी के छोड़ देल कि नहीं? हमर बेटी के कोई मारला के रास्ता पे त हम पूछबै ना। नहीं मम्मी पूछो ना पूछते हमरा बेटी के, हमरा पूछा दे ना हमर बेटी के के मारला के। हमरा बेटी के जे हाथ लगे रहते त ओकरा हाथ काट लेब। बाबू ऐसे पहले भंडा खोले दुनू बाप बेटा चला निकल चलै छी, चला निकल चलै छी। बोल बेटी। मम्मी भोज खाला गेले ना। हां त लोग लोग कत जाय छै अहाँ सब? बोलिए मम्मी कहां कहीं जाय छै? कर मम्मी भाग जेतो ना पकड़ ओकरा दुनू के पकड़। तू बोल बोल की बोले? मम्मी दुनू मिल के हमरा गमछा से फसरी लगा के गर्दन दबा के गाछी में मार के धोएल छी ना। ई दुनू? बाप रे बाप। हाय कत कत दुनू दुनू कत? हां ए ये है गुल खेललियै है ना ऐसा जे हमर बेटी चलि एलै। हमर बेटी कंप्यूटर छियै, हमर बेटी बुधियार छै, है ना? लेकिन अपना पापी के पापी से अपना पाप के छुपबै के खातिर यानी हमरा बेटी के कहलकै कि चलि एलै भोज खा कऽ। बाबू हिनका त नहीं नहीं त त त त त की त त की त त त आ त हम नहीं रखे के छलै हमरा बेटी के त पहिले कहि दिथिन रह। हाय हम लैहर में रखने रहिए हम अपना बेटी के, लैहरे में हमर बेटी रहते रहे, नहीं आनती एहिठाम। लेकिन एते मन में हिनका सबके पाप, हम एगो पाप के लिए सिर्फ हिनकरा सबसे बात छुपैलिए, लेकिन ऐसा बड़का कोनो पाप नहीं। आई हमरा बेटी के जिंदगी के साथ खेले लगलखिन। हाँ अहाँ त बाप के नाम पर कलंक कलंक छियै। गिरगिट के तरह रंग बदले में कोई यहाँ से सीखे। बेटी के नहीं रखे झूठ बजेगा, झूठ बजेगा। जब हमरा नहीं रखे के रहे तहाँ तखनी छोड़ देती हमरा, हम जी लेती अपना बेटी के सहारे। लेकिन कम से कम आए हमर कोख तो नहीं उजड़ते रहे। अहाँ के पता है जहाँ से हम शादी किया कैलो, अरे यही बेटी के बाप द्वारे है ना, ताकि हमरा बेटी के बाप मिल जेते, ओकरा एक परिवार मिलते, बाप के एक सहारा मिल जेते, ताकि संसार में हमरा बेटी के कोई ताना नहीं मारते, कोई गैर बात नहीं देते, धूम धड़ाका से अगर ब्याह शादी करते अगर जिंदगी बसा देते। नहीं तो हम बेटी के सहारे जिंदगी काटि सकै छलियै, असगरे काटि सकै छलियै, लेकिन अहाँ एते बड़ा कदम उठा लेलियै, एते बड़ा पाप जाय हमरा बेटी के दुनिया से उठा देलियै। और नहीं त की केकर कहाँ जलवा अनेरुआ ढेरुआ के हम बाप बन जाए हैं? न जाने केकर बच्चा होते नहीं बच्चा होते कर हम तो अहाँ से बियाह क लेली उहे बड़का बात है। खबरदार खबरदार जे हमरा बेटी के अनजनुआ कहले त है त कथी कहते कथी कहते हैं? अहाँ के अगर घर में अयबाक छल त अहाँ पहिने कहितियै, हमरा मन है त अपना बेटा के अहाँ से बियाह करऽ के त करबे। सूट सलवार पहिर के मांग में बिना सेनु लगा के तब हमरा प्यार के जाल में फंसेला, कहल कि हम कुमारे छी हैं? एते बड़का राज हमरा से छुपा के रखल। कोई भी मर्द के जब असलियत औरत के बारे में पता चले छै ने तो कोई उ औरत के ओकरा घर में रखेला नहीं चाहे छै। औरत तो दूर के बात, उ बच्चा के बारे में पता चले त दोसर के बच्चा के नहीं रखती हमरा। अगर अहाँ के असलियत पता चलला तखनी अहाँ कहती रहे जे निकल हमरा घर से, अहाँ भगा देती हमरा, लेकिन अहाँ हमरा बेटी के जिंदगी के साथ एते बड़ा फैसला ल लेलियै। है ताई में तोरो न पाप क देलियै। है कनिया में तोरो न फायदा छ, ई यदि मरि जैते हैं त तू फ्री भ जैता र। तू मर जेबही ने त पूरा दुनिया फ्री भ जैते। पापी सब कहीं के नहीं तन रे, ये पापी सब कहीं के नहीं तन, हमर तू कोख उजाड़ देला। धिक्कार ये तोरा सब सनक स्या पर ससुर पर है ना। कोई बात नहीं, तोरा सबके अपन राजमहल ना रख, हमरा नहीं चाहे राजमहल, नहीं चाहे तोरा सब सनक स्या, नहीं चाहिए हम राज संसार नहीं चाहे। अरे एक बच्चा के सारे नहीं संसार में हम भीख मांग के खा लेबे। एक औरत के अगर पति छूटे छै ना तो अपना बच्चा के सहारे जिंदगी जिए के कोशिश करे छै, लेकिन हम बहुत बड़ा कदम उठा लेलिए जे सुख चैन ले, जे खुशी ले अपना बेटी के खातिर, अपना खातिर हम कदम उठेलिए। जे घर में हमरा बेटी के इज्जत नहीं, जे घर में हमरा बेटी के लिए कोई जगह नहीं, हम ओहन स्या और ओहन ससुर और ओहन परिवार लग हम की करबै? नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए। संसार में हमर बेटी रहते ना तो सब कुछ हमरा लेल छै। चल बेटी, तोरा किस्मत में बाप के सुख नहीं छो बेटी, नहीं छो। भाई के बात मैं और बाप दोनों चीज हम छो, तो जीवन के पालन पोषण हर चीज अब हम करबो। चल और अहाँ सब की देख रहल छी टुकुर टुकुर देख लेलिए ना हमार स्थिति। अगर एक औरत के पहला पति से अगर सुख नहीं मिले ना तो जीवन में ओकरा ककरो से नहीं मिले छै। और खास तौर पर जते भी हमर माय बहिन छी सबसे हम विनती करके कहै छी जेकरा कोखिमे अगर बच्चा यऽ ओ औरत कभी भी दोसर शादी नहीं करब। नहीं तो आइ जे घटना हमरा साथ घटलै, हमरा बेटीके साथ घटलै, उहे घटना अहाँके साथ घटत। अगर दोसर करबो टा करै छी तो सब बातके क्लियर करिके करब, तकर बादे कोनो एहन फैसला लेब। नहीं तो हमरा नहीं तो अगर बातके छुपा के करबै तो इएह अंजाम है अहाँ सबके, न घरके रहबै न घाटके रहबै। ताहि दुआरे जे गलती हम केलिए ओ गलती अहाँ सब कखनो नहीं करब।